ते त कसमस करे भौजी के बनाना मान। करू ना, अहिना हमर दिमाग बड खराब यऽ। भौजी की हुआ, कथी ला तमसाते हैं? भौजी की हुआ, कथी ला तमसाते हैं? सिलौट देखियौ ने, चिक्कन भऽ गेल छै। सरसो रखै छियै तऽ उत्तर आ पूर्व ढुलकै छै, भगै छै। हरदी थपचेबे नहि करै छियै एहिपर। आ सब तऽ सब धनिया जे रखै छियै तऽ घोंघा जकाँ मुँह बबै छै, किछो नहि पिसाइ छै। हम की करू? भौजी, हम तुम्हारा बात समझता है, लेकिन ऐसा कोई कूटने वाला मिलता ही नहीं है। हम रोज रोड पर जाकर देखते रहते, झांकते रहते हैं कि कोई कूटने वाला मिल जाए तो उसको पकड़ कर हम कुटवा देते हैं, समझे? उहे नीक होइतियै बौआ, नीक जकाँ कुटा देथिन। हमरा से नहि होइ छै, किछो नहि थकचाइ छै एहिपर, तऽ पिसतै की से ने कहियौ। हाँ हाँ भौजी, आपका तकलीफ मेरा तकलीफ है, समझे? आपकी मजबूरी हम समझते हैं कि नहीं पिसा रहा होगा। दूर जाओ, मसाला। हमरा काज करऽ दिअ। कुटवा लिया, कुटवा लिया, लोरी सिलौट कुटवा लिया, प्रेशर कुकर ठीक करवा लिया, गैस के ठीक करवा लिया। लोरी सिलौटी कूटे वाला। आ की भेल कनिया? आँख है कि आलू के चश्मा है? आय, हम कनिया थोड़ी छियै, हम तऽ घर के रनिया छियै। हाँ, यहाँ रनिया रहियो आ चाहे कनिया रहियो, की काम है से पहले बताओ। हमरा जे है कुटाबे के है। कुटाबे के है? हाँ। कथी कुटाबे के है? अरे उहे जे लोढ़ी सिलौटी होय से। अरे तो हम वह कुटला नहीं आलिए है लोरी सिलौटी। हाँ, हाँ, कथी चल। छी? हाँ। आउ ना। बताओ बताओ, सिलौटी कहाँ है? यहाँ है, देखिए ना। है? यहाँ पर है? हाँ, ये यह मेरा- सिलौटी है। ये क्या करा लके एलियै या? अरे कूटे वाला है। हाँ, कूटे हाँ, वाला? यही यही सिलौटी है। ए, इधर सुनिए। हाँ। इसको क्या कर रहे हैं इससे? अरे सिलौटिया का दम कूटने के लिए आया है। इससे? इससे नहीं, ये तो औजार है ना मेरा। हाँ। सिलौटी के नीचा में सांप कीड़ा होगा, इस सुमा को देख के भाग जाता है, उसके बाद हम सिलौटी को टच करता है। अच्छा ठीक है, आप शांत रहिए। भाजी। हाँ। ये जो है लोरी सिलौटी कूटने वाले हैं। अहाँ के जो दिक्कत होता है ना लोरी सिलौटी पर मसाला पीसने में, हाँ। तो इसीलिए हम इसको बजा लिया है। मैडम, एक बार खाली मौका दे दीजिए, मैं सिलौटी का ऐसा कूटूंगा, ऐसा कूटूंगा कि आपको एक साल तक नहीं कुटवाना पड़ेगा। एक साल बाद फेर कुटवा भी हाँ। पड़तै ना? हाँ। सुनिए, एक साल बाद और कुटवाना पड़ेगा? अरे नहीं कुटवाना पड़ेगा। मसाला जैसे आप पीसेंगे कि मसाला हलम हल हो जाएगा। आ ये साले साले कुटबेबै, देखियौ तऽ। साले साले नहीं, ऐसा करके कूट हाँ। दीजिए कि हमेशा कि फिक्स हो सब जाए। हाँ, हमेशा सब हमेशा दिन के लिए। कुटैले रह जाए। से पैसा के हिसाब से मैं कूटता है। उसको धीरे से उठाओ सिलौटी को। काहे? अरे इस अंदर में सांप होगा और जखने मैं उसको देखांगी कि सीधे हम भोंक देगा। उठाओ उठाओ। भौजी, ये। उठाओ। ये बउआ, हाँ, नहीं पकड़िए, हाँ, उठाओ, उठाओ, डर होइए। उठाओ धीरे से, धीरे से, धीरे से उठाओ, धीरे से। हाँ हाँ, अरे बाप, खोदा पहाड़ आ निकला चूहिया। अरे तुम कह दिया था सांप को जरा कूटे वाला आ रहा है। नहीं, हम कहाँ कहे हम थे? सब तऽ देखबो नहि तो केलियै। कहाँ एक गो सांप मिला? लिया। इस सुबह लेके हम जो है तैयार था, निकलबे नहीं किया, नहीं तब उसको भोंके देता। कूट दियौ कनि, लिअ। कुछ ठीक है। दीजिए ना। ठीक है, चिंता मत कीजिए, हम तो कूटने के लिए ना आया आया है। धरो पीछे से, धरो पीछे से। धरे? हाँ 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 हाँ, रखिए पीछे से, रखिए। हाँ हाँ। ये। हाँ हाँ हाँ, नहीं तो छिटक जाएगा। पकड़े। अरे बाप रे। जा, साथी, अरे तोता। अरे तुमको कहा था हम ठीक से पकड़ने के लिए। केना केना खस पड़लियै? देखै नहि छै, अरे बाप रे। उठो ना। अरे बाप रे। केना खस पड़लियै? ये कनिया, लाल बाती कनिया गेलै कहै लए हमरा अंगना की हाँ। से ये खुटौना वाली माँ, ये उ जे छै ने से ओहि अंगना में अइले हन आ सिल्ला कुटै वाला, तऽ हमर आगू कूकर में देखै छियै हवा पास भए जाइ छै, जखनी चाउर डालै छियै ओनाही मुँह देखैत रहि जाइ छै। है तो यहाँ बाद में नहीं आ सकता था, जो अखनी आ गया है। आ एना किला बोलै छ तू? कूकर बनबावे के छलियै तैं एलखिन हेँ। देखै कुकर छौ। बनाने का छलै है, आ तुम तो थोड़ा ठीक से काहे ने पकड़ा रे? सुनू, हम छियै घर के आदमी, हमरा जे कहब पकड़े तऽ हम केना पकड़बै? हमरा ओनाहिते देह में दम नहि है, फक फक करै छी। केहन छ तू? तोरा छिटक गया ना? हैं? छिटक गया, हमरा बुझाता है जे हड्डी जो है छिटक गया। आया हमको। आ जा तोरा हाथी ओना छिलके छै, हमरा कुकर के जल्दी कनि ठीक कर जल्दी। कहने हमरा सिलौटी के पहिले खा दिया था उनका कुकर के बना ए यहाँ रुकू ना, रुकू आ ना, सुनो ने। बारी बारी से ना काम होता है। चावल जे छै ने से धो के हरिया में रखल छै। हाँ। आ एहिमे जे छै से देखै छौ ओनाहि दै छियै तऽ काल्हिो भात नहि सिझलै, ओना मुँह आ मुँह देखते रहि जाइ छै चावल। देखो ई सीटी काहे ला इसमें लगा दिया? आय है ई सीटी किला लगा छै, केना तू बोलै छौ हो? अरे यही सब तो दिक्कत है ना, यही सब दिक्कत है। हैं? ये भात तो होगा इसमें ना होगा, इसको क्या जरूरी अरे है? दुइये इसको ऐसे निकाल के फेंको, कोई काम का नहीं है। की हो ये कनिया हैं? अब देखो ये भी कोई काम का नहीं है, जखने इसको ढकेगा ये मैं हवा पास कर जाएगा, है ना, इसीलिए भात ठीक से नहीं होगा। सुना, आई ठमा- इसको भी फेंको, ये भी कोई ये काम का काकी नहीं। हाथे से बनवा के ले आइल है। हाँ कनिया ई ने बनतै ने, सुन रुको, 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 सुन ने हो पहिले ई जे छै से देखै छौ ढक ढक करै छलै आ हवा एहिमे से निकलै छलै, दुइये गो तऽ बेमारी छलै एहिमे। हाँ तो ये चलेगा, ये ये चलेगा। बौआ। हाँ मसाला पीसे के दे साथ पर ले तऽ तू कुकरे में फोड़ देबो तोरा, हमरा एक कुकर जे हमर हमर ई देखियौ त लोरी हमर तोड़ तार के रख दे बस। जा बजार खसो, तोर दिमाग आर जे छै ढिल्ला भऽ गेल हन कि पागल भऽ गेल हन? हमर दिमाग खराब हो गेलै है? हाँ। रे ढिल्ला यहाँ के दिमाग हो गेल है। हमर जे छै से भऽ गेलै, मिस्त्री से मिस्त्री के झोर तू छौ। से आप मुंह नहीं लगाइए, हम है पढ़ल लिखल खानदान के है कि नहीं? है तऽ पढ़ल छौ तऽ हम की करबै? तू हमर कुकर अइलिया एतऽ कहलकै कि जे लालबती कनिया जे जाउ ये माय ओहि अंगना में कुकर वाला आइल हन ठीक करै छै। आँय हटाओ हटाओ हटाओ, तुम्हारा कुकर ना ठीक करेंगे, तुम बहुत झंझटिया है। अहाँ के कुकर झंझटिया ये रह दिया, हमरा सिलौटी कुटवावा दिया हाँ, तऽ बाद में काट हम- ये कनिया हमर चाउर धो के हरिया में रखल यौ खराब भऽ जायत। आँय उ तऽ बादो में जे छै से अहाँके हेतै मसाला। तऽ एखन बनेबे नहीं करत तऽ कोना बनाबै? है, पहिले हमरा ठीक करा ने हो, सुन आ देखिए पहले इनका काम करेगा उसके बाद आपका काम। पहिले हमरा कुकर ठीक कर दे ओहिके बाद ये काकी हमरा मछली बनावे के छै, सरसों पीसे के छै, हमरा कुटवावा दिया ना। कनिया अखने जे छै से राइतो तक अहाँके मछली हाँ। बनबे करत, हमर कोट चाउर दीजिए ना, किस लिए लेकर आए? बेकार है आपको लेकर आए, फालतू का टाइम वेस्ट कर रहे हैं। अरे क्या कर रहे हैं रानिया? हैं? देखल बात जाए। को तो आप समझते हैं ना। हमर देह बजा के सिलौट कुटल आई की करे लगले? हम महिला को जो है दिमाग खराब कर रहा है। जे एक तऽ आबिते आबिते तेहन के हमरा देह पर बजर खसुआ गिर गेल जे डाँर हमरा लगैया कि दर्द कर रहल यऽ। ओए उ तोहर टेंशन छ, तू समझा, हमरा सिलौटी कुट दे, हम अपन काम आपका अभी नहीं देखेंगे, रुकिए ना। पहिले हमरा ठीक कर दे, हम चलि जाइ छी अपन कुट्टा कुट्टी करैत रहिए तू, सुनलो? अरे रुकिए ना, काहे ना आप दिमाग को, ठीक है रुकिए। सामा खेले गेली भौजी संग सहेली, ओ भैया जिया हो ओ जुग दिया हो। सामा खेले गेली भौजी संग सहेली, क्यों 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 मिलाया करे म्याऊ, चुगला करे चुगली मिलाया करे म्याऊ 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 म्याऊ, चुगला करे चुगली मिलाया करे म्याऊ, चुगला का सीन हम नोची नोची खाऊं, चुगला का सीन हम नोची नोची खाऊं, चुगला का सीन हम नोची नोची खाऊं। आइए बौआ। आय अहाँ तऽ सिलौटी लोढ़ा कुटै छी घूम घूम के, आइ हाँ। एते नीक केना गबै छियै? ए अरे यहाँ तो अजूबा वाला बात है, बुझलियै? हम कोनो ऐरा गैरा खानदान के नहीं छियै। हमर बाबू जे छलै हाँ एक नंबर के सहनाई बाजक। अच्छा। बिस्मिल्ला खान के साथे बजबै छलै। हाँ। हाँ तेते नहीं बेचारा ओहि सहनाई के फूकलकै। हाँ। तेते नहीं फूकलकै कि फूकते फूकते बेचारा के प्राण छूटि गेलै। ओहि दिन से हमर जे है दादा या बाप खत्म भऽ गेलै, तब जाकर जे हम लोरी सिलौटी कूटे के धंधा चालू केली आ ई जे है गीत जे है घरेलू लोकगीत हाँ, हाँ। गा गा के लोक के सुनबै ना छियै। बन्नी गाबै छियै बौआ। आजा तेरी याद आई ओ बालम हर जाई कि आजा तेरी याद आई कि आजा तेरी याद आई कि आजा तेरी याद आई बाप रे, पोछि कर एक महीना उठा उठ देखलियै भागि गेलै। बाप रे, लेलियै अहाँ सब। आइ जे नहि भागितियै तऽ हमरा बड्ड मारि लगिती। कह इएह से कहै है कि कोनो चीजके एक्सपीरियंस रहए तखने ठीक ठाक करी, नहि तऽ एहिना जे हमरा जेना मारि लगलै तहिना अहूँ सबके लागि जायत। ताहि दुआरे बिना बूझल बिना समझल कोनो चीजके ठीक ठाक करैमे नहि लागू, बुझलहुँ कि नहि? हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि।